अली अशरफ फातमी के मधुबनी से चुनाव लड़ेनाइ, गुलाब यादव के मधुबनी से टिकट नहीं देनाइ, झंझारपुर से टिकट नहीं देनाइ और ललित यादव के दरभंगा में अब्दुल बारी सिद्दीकी के बदला में ओहिठाम चुनाव लड़ेनाइ, तऽ ई सब किछु चीज छै जे राजनीतिक बचकाना नजर अबैत अछि। और हालांकि जनसभा सभा तऽ खूब तेजस्वी यादव केलनि हेँ, लेकिन टिकटक जहाँ तक बँटवारा छै तऽ ओहि बँटवारामे पिछड़ैत नजर आबि रहल छथि। और तमाम तरहक चीज कहलहुँ हेँ, प्रधानमंत्री के दरभंगा आगमन और प्रधानमंत्री के प्रति जे लोकक स्नेह छै, ओहि स्नेहमे नीतीश कुमारके जे कार्यकुशलता रहलनि लोकक बीचमे से, ओहिके बाद चिराग पासवानके जे अपन वोट छनि, ई तमाम तरहक चीज के मिलाकऽ, प्रधानमंत्रीके तमाम ओ लाभकारी योजनाके मिलाकऽ, ई सब चीज कतहु ने कतहु गोपालजी ठाकुरके जीतके मार्ग जे छै से प्रशस्त करैत छनि। आओर दरभंगा सीट पर हालाँकि पछिला बेरका जे अन्तर रहलैक अछि ओ 2,67,979, ओतेक जेतै या नहि जेतै से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन गोपालजी ठाकुर दरभंगा सीटसँ बहुत सहजतासँ जीत रहल छथि, एहि कहबामे हमरा सबके कोनो बहुत बेसी, जतेक हमरा सब भ्रमण केलहुँ हँ ताहिमे हमरा सबके कोनो अन्तर नहि बुझना जा रहल अइ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब मिथिला क्षेत्रके ओ तमाम सीटके चर्चा करऽ जा रहल छी जे कोन सीट पर कोन कैंडिडेटके जीतके आसार हमरा सबके प्रबल नजरि अबैत अछि। पछिला एपिसोडमे अपने सब शिवहर लोकसभा क्षेत्रके सुनने हैब जे मूल्यांकन रितु जायसवाल और लवली आनंदके बीचमे केहन तरहक टक्कर हुअ जा रहल छनि। और आब हम एकटा चीज हालांकि बहुत प्रमुखतासँ कहैत छियै जे बिहारके 40टा सीटमे बिहारके 2टा एहन सांसद छथि जे हमेशा चर्चाके केन्द्रमे रहैत छथि, अर्थात 40टा मे सँ 2टा एहन सांसद छथि। किछु एहन सांसदके छोड़िकऽ जे केंद्रीय मंत्री बनि जाइत छथि या किछु अपन विवादित बयानके लऽ कऽ बहुत बेसी चर्चामे रहैत छथि, तऽ ताहि सब सांसदके जँ छोड़ि देल जाय तऽ 2टा एहन सीट छै जे सीट पर लगातार लोकके नजर बनैत रहैत छै। एकटा सीट भऽ जाइत अछि पटनाके, अर्थात जे पटना साहिब सीट होइत छै। हालांकि पटनामे तऽ 2टा सीट छै, पाटलिपुत्रा सेहो छै, लेकिन पटना साहिबके जे सीट छै तऽ पटना साहिबसँ जे केओ गोटा सांसद बनैत छथि से, आओर दोसर जे सांसद दरभंगाके होइत छथि, कारण एहि दुआरे जे मिथिलाके केन्द्र दरभंगा छै तऽ दरभंगाके जे सांसद छथि हुनका पर सभक नजरि रहैत छनि। ताहि दुआरे कहै छी जे बिहारमे 2टा सांसद जिनका लोक बहुत प्रमुखतासँ बहुत गहनतासँ जे छै से हुनकर क्रियाकलापके अन्वेषण अवलोकन करैत छै, तऽ ताहिमे एकटा पटना साहिब आओर दोसर दरभंगा। दरभंगा लोकसभाके अगर बात करी तऽ दरभंगामे वर्तमान एहिबेर जे चुनाव भेल छल ओ भारतीय जनता पार्टी आओर राष्ट्रीय जनता दलके सीधा सीधा मुकाबला ओहिठाम इंडिया अलायंस आओर एनडीए मे ई सीट भारतीय जनता पार्टीके उत्तर बिहार, जकरा राजनीतिक रूपेँ उत्तर बिहार कहैत छै लेकिन हमरा सब जकरा मिथिला कहैत छियै, तऽ भारतीय जनता पार्टी मिथिलासँ एकमात्र ब्राह्मणके चुनाव लड़ाबैत छै, तऽ ब्राह्मणके एकमात्र सीट भारतीय जनता पार्टीके खातामे मिथिला क्षेत्रसँ दरभंगा अबैत छै। तऽ दरभंगासँ निवर्तमान सांसद गोपालजी ठाकुर पुनः पार्टीके गठबंधनके एक बेर उम्मीदवार होइत छथि और एहिठामसँ इंडिया गठबंधनके तरफसँ राष्ट्रीय जनता दलके दिससँ एहिठामसँ विधायक ललित यादवके उम्मीदवार बनायल जाइत छनि। दरभंगा ग्रामीणसँ जे विधायक लगातार बनैत आबि रहल छथि ललित यादव, तऽ ललित यादवके एहिठामसँ विधायक के सांसद के चुनाव लड़ायल जाइत छनि। तऽ एहि बेरका जे मुख्य मुकाबला ओ ललित यादव वर्सेस गोपालजी ठाकुर। लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से हमरा सब कनेक 2019 के जे लोकसभा चुनाव भेल छलै ताहि पर नजरि दियै, कारण एहि दुआरे जे 2019 मे गोपालजी ठाकुर बनाम अब्दुल बारी सिद्दीकी के चुनाव छलनि, लड़ाई छलनि हेँ। और अब्दुल बारी सिद्दीकी के बारेमे कही जे राष्ट्रीय जनता दल के कद्दावर नेता या फिर बहुत अनुभवी नेता, जिनका राजनीति के बहुत नीक समझ छनि, फील्ड में बहुत नीक पकड़ छनि, तऽ अब्दुल बारी सिद्दीकी एक समयमे जखन लालू यादव चारा घोटालाके आरोपमे जेल जाइत छथि तखन मुख्यमंत्री बनबाक रेसमे होड़मे सबसँ आगू रहैत छथि, लेकिन पार्टी या फेर लालू प्रसाद यादव, पार्टी नहि कहिकऽ लालू प्रसाद यादव अपन पत्नी राबड़ी देवीके मुख्यमंत्रीके कुर्सी दैत छथिन, तऽ अब्दुल बारी सिद्दीकीके कोन स्तरके कद छनि ओ अपने सब जानि सकै छियै। पछिला जे 2019 के लोकसभा चुनाव छै ओहि लोकसभा चुनावमे गोपालजी ठाकुरके 5,86,668 मत भेटल छलनि हेँ और अब्दुल बारी सिद्दीकी जे राष्ट्रीय जनता दलसँ उम्मीदवार छलथि हेँ तिनका 3,18,689 वोट भेटल छलनि हेँ। गोपालजी ठाकुरके जे वोट प्रतिशत रहल रहनि ओ 60.79% छलनि हेँ और ई अहाँके प्लस 22.81% के उछाल छलै। गोपालजी ठाकुरके जे मतदानके प्रतिशत छनि ताहिमे भारतीय जनता पार्टीके वोटिंगमे एहि दरभंगा सीट पर 22.81% के उछाल छलै, जखन कि अब्दुल बारी सिद्दीकीके 33.02% मत भेटल छलनि हेँ। कुल मिलाकऽ अपने सब जानि गेलियै जे दरभंगासँ पछिला बेर जे कुल वोट खसल रहै ताहिमे किनका कतेक भेटल रहनि। तऽ गोपालजी ठाकुरके जे भेटल रहनि ओ लगभग 5.75 लाखसँ बेसी आओर 3.25 लाख के आसपास, अर्थात 5,86,668 गोपालजी ठाकुर और 3,18,689 अब्दुल बारी सिद्दीकी। और जीत के जहाँ तक बात छै, जीत के जे अंतर छलै, जीत के अंतर अहाँके 2,67,979 वोटसँ गोपालजी ठाकुर जीतल छलथि हेँ। अब्दुल बारी सिद्दीकी के हमरा सब बात कऽ रहल छलहुँ, लेकिन एहि बेर ललित यादव के ओहिठामसँ गठबंधन उम्मीदवार बनेलकै और ललित यादव बनाम गोपालजी ठाकुर के जे लड़ाइ भेलै, तब नीतीश कुमार के एन डी ए में अयला के बाद जे ई गठबंधन छै एन डी ए एकदम मजबूत भेलै और ओहिठाम जे चाहे चिराग पासवान के वोट होइन, नीतीश कुमार के वोट होइन, भारतीय जनता पार्टी के जे अपन परंपरागत वोट छै और संजय झा के जे लगातार दरभंगा में काज कयल गेल छलनि, काज छलनि हेँ, तऽ ओ सब जे सब तरहे और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के स्वयं के दरभंगा में एनाइ और गोपालजी ठाकुर के जे अपन जनसंपर्क रहलनि से, हालांकि जमीन पर हुनकर बहुत रास विरोध भेलनि, लेकिन एहि तमाम तरहक विरोध के बीच में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जे जानकारी योजना सब छलनि हेँ जे जनता के बीच में, चाहे वो शौचालय होय, आवास योजना होय, आयुष्मान भारत होय, या फेर ओहिके बाद जे अहाँके लगातार अनाज जे देल जा रहल छै मुफ्तमे ई योजना होय, ओहिके बाद किसानके किसान निधि होय, तऽ ई सब प्रधानमंत्री किसान निधि, तऽ ई सब लगातार क्षेत्रमे जे हमरा सबके रिपोर्टिंगमे भेटल और महिला मतदाता फेर दरभंगोमे या फेर सौंसे जहिना लगातार की फैक्टर भऽ रहल छै ई जीतमे, या प्रधानमंत्री मोदी अगर सत्तामे अबै छथि तऽ महिला मतदाताके बहुत जबरदस्त योगदान रहै छै। तऽ दरभंगामे सेहो ई तमाम समीकरण गोपालजी ठाकुरके पक्षमे काज करैत छनि। तऽ जहाँ तक ललित यादवके बात करी तऽ ललित यादवके जे छवि रहलनि हेँ लोकक बीचमे, जे मतदाता सब छथि तिनका बीचमे दबंग प्रवृत्तिके हुनकर छवि जे हमरा सबके क्षेत्रमे जे हमसब भ्रमण केलहुँ, जते भ्रमण केलहुँ ताहिमे जे जनता या फेर जनतामे जे बात छै तऽ एहन कहल जाइ छै कथित रूपसँ जे हुनकर ललित यादव पैरलर जे छै से अपना विधानसभामे एकटा सरकार चलाबै छथि। एहन तरहक बात जे जनताके मध्यसँ चीज निकलि कऽ एलै, जे जनता दबे जुबान जे चुपचाप ऑफ the record जे जनता सब बात करै छै, तऽ ताहिमे ललित यादवके जे छवि छनि से किछु दबंग टाइपके छनि, एहन जनताके जे हुनका स्थानीय लोकसब छथि तिनकर कथन छनि। ओहिके बाद जे खास कऽ एन डी ए के जे लोकसब छथि जे ओ सब ललित यादवके जे ड्राइवरके सङ्गे कथित एकटा घटना भेल रहै तकरा बहुत बेसी प्रचारित प्रसारित आओर मतदाता सब मुखर भऽ कऽ सेहो एहि बातके जे छै से मीडियाके सामने बजैत भेलखिन। तऽ ई तमाम तरहक चीज आओर दरभंगाके विषयमे हम कही जे राष्ट्रीय जनता दल कतहु ने कतहु अगर 2 4 5 सीट अगर राष्ट्रीय जनता दलके आओर गठबंधनके बिहारमे आबि जाइ छै तऽ ओ हम कहि सकै छी जे कतहु ने कतहु एन डी ए के जे किछु गलत नीति रहल हेतै, चाहे टिकट बँटवारामे होइ या फेर नीतीश कुमारके 18 महीनाके लेल ओम्हर गेनाइ होइ, तऽ एहि तमाम तरहक चीजके अगर विश्लेषण करबै तऽ ओकर प्रतिफल छै। जखन कि तेजस्वी यादव ई चुनाव वॉक ओवर टाइपके दऽ देने छथिन, चुनाव 25के लड़बाक नेयारमे छथि, 24 लड़ाइ नहि भऽ रहल छै। कारण एहि दुआरे जे अली अशरफ फातमीके मधुबनीसँ चुनाव लड़ेनाइ, गुलाब यादवके मधुबनीसँ टिकट नहि देनाइ, झंझारपुरसँ टिकट नहि देनाइ आओर ललित यादवके दरभंगामे अब्दुल बारी सिद्दीकीके बदलामे ओहिठाम चुनाव लड़ेनाइ, तऽ ई सब किछु चीज छै जे राजनीतिक बचकना नजर अबैत अछि। आओर हालाँकि जनसभा सभा तऽ खूब तेजस्वी यादव केलनि हेँ, लेकिन टिकटक जहाँ तक बँटवारा छै तऽ ओहि बँटवारामे पिछड़ैत नजर आबि रहल छथि। आओर तमाम तरहक चीज कहलहुँ हेँ, प्रधानमंत्री के दरभंगा आगमन आओर प्रधानमंत्रीके प्रति जे लोकक स्नेह छै ओहि स्नेहमे नीतीश कुमारके जे कार्यकुशलता रहलनि लोकक बीचमे से, ओहिके बाद चिराग पासवानके जे अपन वोट छनि, ई तमाम तरहक चीज के मिलाकऽ प्रधानमंत्रीके तमाम ओ लाभकारी योजनाके मिलाकऽ ई सब चीज कतहु ने कतहु गोपालजी ठाकुरके जीतके मार्ग जे छै से प्रशस्त करैत छनि। आओर दरभंगा सीट पर हालाँकि पछिला बेरका जे अन्तर रहलैक अछि ओ 2,67,979 ओतेक जेतै या नहि जेतै से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन गोपालजी ठाकुर दरभंगा सीटसँ बहुत सहजतासँ जीत रहल छथि, एहि कहबामे हमरा सबके कोनो बहुत बेसी, जतेक हमरा सब भ्रमण केलहुँ हँ ताहिमे हमरा सबके कोनो अन्तर नहि बुझना जा रहल अइ। टिकटके बँटवारामे जँ तेजस्वी यादव आओर इंडिया गठबंधन अगर किछु सतर्कता बतरने देखेने रहितै, उम्मीदवारके चयनमे अगर किछु नीक जकाँ मेहनत कयल गेल रहितै तऽ प्रतिफल कने टक्करवला होइतै, लेकिन दरभंगा सीट पर हमरा सबके टक्करो नहि नजरि आबि रहल अइ। गोपाल जी ठाकुर पुनः एक बेर बहुत सहजतासँ, किछु मार्जिन कम बेसी भऽ सकै छै, ऊपर नीचाँ भऽ सकै छै, लेकिन पुनः दोसर बेर जीतके तरफ बढ़ैत हमरा सबके नजरि आबि रहल छथि। बनल रहू मिथिला मिररके संग आओर अहिना हमरा सब एक एकटा मिथिला क्षेत्रके जे सीट छै ताहिपर हमरा सब चुनाव जे मतगणना हेतै ताहिसँ पूर्व तमाम तरहक जे रुझान छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।